बज्जर खसुआ बुढ़वा अयतै तऽ हम खाना पीना नहि बनेबै, अपन बना के खैतै। हमहूँ जाइ छी बैठ रहै ला। ये कथी के अहाँ गुदुर गैया कऽ रहल छी? की भेल आँय? की भेल? हमरा चूल्हा पर खाना बनाबल नहि होइ है, हमरा गैस आन के दू। बुझियौ रे, गैस तऽ एहि दुआरे अहाँके नहि आनि दै छी जे गैसमे जे बहुत खराबी होइ है। कखनो गैस ब्लास्ट भऽ जेतै तऽ फेर अहाँ जे चितराके झटक चलतै तऽ हम कोन बहु लेबै का? हम कोन बहु लेबै? ताहि दुआरे, खतराके दुआरे हम गैस नहि लबै छी घरमे। हम नहि बनाबे, अपने से जाओ बना के खाओ, हमरा से नहीं होत। बुझियौ, देखियौ हे, जरना पर के जे भोजन होइ है बहुत स्वादिष्ट होइ है का, कोनो तरहके बीमारी नहि हो, बुझलहुँ? आ गैस पर के जे खेबै तऽ पेटमे गैस बनत, तरह तरहके बीमारी उत्पन्न होत। ताहि दुआरे हम हमहूँ सब चाहै नहि छी जानै छी, हमरा दुनू गैस प्राणी दू ज्यादा बना दिन के जी। तब तक खाना बनाब, नहि तऽ नहि बनाब। देखियौ, जिद किया अहाँ बान्है छियै का? आँय, इएह जिद खराब भऽ जाइए अहाँके, हूँ? गैस पर खाना नहीं बनाओ, गैस पर खाना नहीं बनाओ। हमरा चूल्हा गैसे पर खाना बनावे के, जरना पर नहीं बनावे के। केहन भऽ गेली अहाँ, केहन भऽ गेली? आँय, हम चाहै छी जे हमर बहूके कुछो नहि हुए आ यहाँ टेंशन मोल लऽ रहली हँ। काकी छियै, खाना पीना बना लेलखिन? के के छी, के छी? अखनी जाओ। हम छी लछत्तरपुर वाली। जाओ, अखनी दुनू पानी में बतिया रहल छी का। कहलनि काकी, हाँ। चल तन बहरी बेतरी कहलखिन जे कनिया हे जइह तऽ कहिह, तऽ चलथिन ना? चलू। हाँ, हे, चल। आब हमर कन्या बाहर भीतर नहीं जेतै। एकरा जे है बाड़ी में खद्धा कोड़ि देलियै हन 3.5 फीट है ना, आ दूगो ईंटा बैठा कऽ ओते पछाड़ा फिर ले। चुप अहाँ, हम जाइ छी, चलू। ये जंगल में सांप कीड़ा रहै है। काकी नहि जाइ छै तऽ हमरा सबके डर लगै छै। हे हे हे, ये ये बाड़िया में खद्धा कोड़ि दै छी। बुझियौ, बुझियौ, गाँव घर के मौगी सब बुझा अपना बहू के बहसा देत आ बहसा के दूर कऽ देत। आँय, बुझियौ तऽ जब व्यवस्था एकरा बाड़िए में कऽ दऽ रहलियै हन तऽ किया जेतै बाहर भीतर करै ला? हे भगवान, की करू की नहि से नहि जानि। आँय, खाना छोड़ि देलकै बनेनाइ। आइ की करबै की नहि से नहि जानि। की करबै, चूड़े फाँकि कऽ रहि जेबै राति भरि। अरे बाप रे बाप, जे यहाँ के देख तऽ हमरा डर लागैत रहैया। दूर जाओ, हम खा जाब अहाँके की। चलू ना जल्दी। चल ना। ये काकी, अहाँ आगू आगू रहू ना ये, आँय? आ एक बात हम तऽ कहू? पतली छी कि हम देखैत रहै छी अहाँ। अपन सबके घर नहि कमाइ खटाइ तब ने ई काम करे पड़े है। सही बात कथी अहाँ करियै? कहै छियै। ई बेरोजगार के चक्कर में ना पता नहीं मौगी सबके कोन कोन दिन देखे ला पड़ते। आज जे अपना बिहार में, अपना गांव देश में जे रोजगार रहते, मर्दावा सब तो कमाइते रहे ना, बाहर जाय ला नहीं तैयार होय छै। कहाँ दिन बाहर में बिहारी सबके कोनो इज्जते नहीं लोग सब दैत रहे। मारै छै, पीटै छै। बदर खोल सब हमरा मर्दावा के मारते पीटते, मारो खा के तऽ कमा के 2 रुपया लैते आ से ओकर फुटा नहीं लबै छै। जा जे आइ बाजार हो, जितना आदमी गाछी दऽ के गुजरतै। चलू ना, सबके लूटब। सुनू ना ये काकी, अहाँ ओहि बेर जे लबर लबर बाजि देलियै से लबर लबर नहीं बजबै। चलू ना, नहीं चुपचाप बोलब, अपना आर के साइड में रहो आ ई डराइथिन की आ घेरथिन आ बाद बाकी अपना आर के दौड़ के छीन लेब। तऽ देखियौ ने ये दियादनी। अनमोल लगै छै अहाँ चुड़ैल जकाँ लगै छी ने। हो, सुनू ने। एना कर जाइए दियादनी। लोग सब बोलता है नौकरी नौकरी, मगर सरकारी नौकरी करना आसान बात नहीं है, और वो भी पुलिस का नौकरी सबसे घटिया नौकरी, सबसे बेकार नौकरी। अरे जब मर्जी जब चाहता है सरकार, जंगल में तो जंगल में ड्यूटी दे देता है, कहीं पे तो कहीं पे भी ड्यूटी दे देता है, कोई ठिकाना नहीं है हम लोग का ड्यूटी का। अब बताइए तो जंगल में है आए हम, कितना डर लगता था वहाँ पे। ऐसा शमशान रास्ता है, शमशान रास्ता है बाबू हो, मैं गए लाए लाए बाबू। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कबीर। बाबू बाबू बाबू, मैं गए, मैं गए बाबू, मैं गए, मैं गए, बाबू, मैं गए, मैं गए, बाबू बाबू बाबू। करছি खाली हूँ करছি आँय, पकड़ल नहीं गेल अहाँके? अरे पकड़ के ओकरा कथी करू? साइकिल तऽ छोड़ के भागल है ना। भैया देखिए ना, बंदूक को छोड़ के भाग गेल। बाप रे, अरे दियादनी, एकरा नुका दियौ, ये पकड़ल दियौ। अरे छोड़ो ना, रात के भूत बन कर रहा, दिन का डकैती करो बंदूक। ये अहाँ दिमाग के लेकिन दाग दिअ पड़त। ई साइकिल के ध्यान, साइकिल के लगा आ चटा बात बात। ये पकड़ो ना। अरे जल्दी हो ना, हाथ पकड़ा दे हमें तो हमें दुका बुझाया कैसा क्या आय। ये ना हम भूत बनबै छै, केकरो के बेटा सब। तते राति भऽ गेलै कि गाड़ी घोड़ा भेटलै ने, एकोटा टेम्पू वाला नहि छलै, ताहि दुआरे शॉर्टकट माहे जा रहल छियै भैया। ताकि जल्दी घर पहुँच जेबै। बाप के अलुआ, जल्दी पहुँच जेबै घर। आँय बेकारे तू का शॉर्टकट रास्ता तू अपने ला, हमरा तऽ डरो लागि रहल है कि गाछी सारा, वृक्षी में डर कथी ला लगै है, मर्द नहि छी? आँय? साहब, भूत प्रेत के डर भूत लगैत रहै। प्रेत पहिले के जमाना में होइ छलै, आब के जमाना में कतौ भूत प्रेत नहि है, कोनो भूत प्रेत नहि है, हाँ, बुझलिही? जहिया धरता ना तहिया पता चलता। हाँ, कथी धरते? आदमी से बढ़ के कोनो भूत नहीं है, बुझली? कहीं सबसे मारे बड़का है रास्ता आदमी। हो। अरे निदन चल, आ रखा था दोनों उधर कहाँ बोल छी? चलुआ, पहली बार एलियै हन, तोरे बात पे डरो लागि रहल है हमरा जाइत के कहीं कुछ हो नहीं जाए, कियाकि चोरो डाकू सब आइ काल्हि देखै गाछिए वृक्षी में नुकायल रहे, चक्कू छुरा लऽ। अरे कुछो नहीं होते तू। भैया, भैया, तू तो सही कहली रे। की की देख रहल छै? तू सही कहली कि भूत प्रेत गाछी में रहल त विश्वासे नहीं करा पर करै छली। सही सही, भैया, तू फंसी हमरा, फंसी हमरा, भूत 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 भूत! भैया, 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 भाग भाग भाग! माल माल भऽ गेलियै यार। अरे देखो ना, ऐसा में कथी सब। सुनू ना, अभी देखे के मौका थोड़ी छै, सब उठाओ ना। अरे रोड छी ना, रोड पे रहै छी, लोक सब आबैत हेतै ई बाटे। हम अरे एको बात, हमरा बहुत जोर से चोट लागि गेला। आब हम ने भूत उत बनबै कथी? सब दिन हम भूत बनबै आ रुपया बांट के सब एक रंग के होत देतै? कल अहाँ बनल छलियै, आइ हम बनल छलियै, आ ई कहियो नहि बनै छै। कथी, सब दिन हम नहि देबै? ओएह बुझियौ ना। आई ये ला हमरा बुते होत अहाँ ने का बनल? अच्छा नहि, खाली बराबर का हिस्सा बटना ओएह है। ना। हमरा 500 रुपया अहाँ कमे देले छी। अच्छा नहि नहि, तऽ 500 बेसी देब। हम सब जे धराइ छै हम तऽ मजबूरी में अहाँ सबके जोरे काम करै छी। हमर बुढ़वा भतार कोनो चीज नहि आनि के दै ओइला। तहन कला करै छी? आ हमरा सबके सैह तऽ नहि कमाइया, तऽ हम सब केना करै छी? नहि। हम सब तऽ मजबूरिये करै छी। कोन हमरा से कह दै अपन तैयार अथी हो जाइ बरसे। नहि चलतै, भूत आइ बनऽ पड़त अहाँके। हाँ। आब करऽ पड़त अहाँके ड्यूटी। आब अहाँ सब एते जिद करै छी, चलू आइ हम बनि जाइ छी। खैली। हाँ, दे दियौ ने। आउ आउ, अहाँके हम पहिरा कपड़ा दै छी। आ चुप्पे चापे, अहाँके नहि हेबै कोनो चीज के लूरि तऽ हम मुड़ी झाँपैत रहबै, जेना हम सब झाँपै छियै सब दिन। बस। अहाँ आब बंगियाइत रहम। ई पकड़ ना, पकड़ ना। आय, अहाँ देखैत न रहियै। देखियौ काकी। हाँ। अरे पेट भरै ला ना इंसान दुनिया में की नहीं करै छै से कहू। ओहे हाँ? तऽ। ई पापे पेट के सवाल छियै ना, हर कर्म ई पेट करवाबै छै। हाँ। आँय? आइ से हम बेटा हमरा आरके जे कमैते रहे तऽ एहने दिन रहितै? अरे मजबूरिया ना सब कोइ करै छै चोरी डकैती। आँय? आँखि मनु, आँखि मनु। देखियौ, आब अहाँ एकदम से बढ़िया से सबके डरा के। हाँ, आलू आब हो गेलै। केस से झाँपल रहतै त हे आ कहै छै कि कोइ रहे, कोइ रहे, अहाँ केस हटेबै ने कहब, सीधे मारिए करतौ। हाँ। लिउ, बस भे गेलै ने। आब हम सब छी नुका। देखू काकी, नीक से करब, ठीक ना? हाथ लागे के चाही मालदार पार्टी एकदम से। चलू। जहिना देखियौ काल्हि हम लुटलियै की। हाँ, आइ हम। आइ आब अहाँ लुटबै। चलू, अपना सब नुका जाइ छी। गे बुढ़िया छै गे, बाप रे बाप, एक जुग निकलल दिशा जंगल खोए ले आ से एखन तक गाछिए में बौआ रहलै हन। आँय, ई दुनू मौगी जे है केना कहू ने भाव के फुसला के लऽ आयल। आँय, एखन तक की करे गाछी में? ओनाहिते घर हम खोलि के एली हन, कहीं कुत्तो नहि घुसि जाय घर में, कुत्तो नहि घुसि जाय। गे बुढ़िया छै गे, पुल पुरवाली, गे पुल पुरवाली छै गे, बुझा बुझा कहाँ गेलै मौगी हमर से नहि जाय। आँय, हल्लो करे जे हैया छी। हूँ? जे नहि कराबे, जे नहि कराबे। आँय गे बुढ़िया छै गे, बुझा बुझा कतऽ खोजिए हम रातिमे अन्हारमे, कतऽ खोजिए? आँय, बाप रे, ई तऽ भूत है का? ई भूत। हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, हमरा किया मार रहली हन अहाँ? आब ई लगे बेहोश हो गेलै। आब एकरा देखै छियै, एकरा जेबी में कथी छै, कनि देख लै छियै हम। ई तऽ हमरे घर वाला लगे। हो राजा, हो राजा, हो राजा, हो राजा, हम की कर देलिए हो राजा? अरे पकड़ ले, हम अपने पकड़ ले, घर वाला के पकड़ ले। मार देलिए। ये माय, ये माय के तऽ ये काका काकी छथिन की गे। कऽ देलियै? हमरे सबके चलते हम अपना घर वाला के मार देलिए। हाँ? ये का तोरे होइए? सबके सिखा ये देलिए। हम तोरा कहलियो घर वाला के मारे ला। अरे गाड़ी चलाबऽ करे के टाइम नहीं है। हाँ, गाड़ी करल ये से बेटा, हम अपन साइकिल हम अपने मार देलिए। हाथ के बीमारी के देखा ना, हाथ के बीमारी छलै ना। हाथ के बीमारी हो छलै। भगवान, हो भगवान, ये केना के काका चलि गेलै द। अहीं सब हमरा के सबके बड़ा बड़ा के बाप। बूढ़ सूढ़ एगो गाँव में टोला मोहल्ला में रहै छलैया तऽ सबके अगने अगने जाइ छलैया का का। अहाँके ई आइडिया रहए जे चलू से नहि कमाइयो ने तऽ अपना सबके गुंडी बनि कऽ लुटबै छौड़ा मर्दाबा। यदि आदमी हम किदा नहीं गेलिए। हो राजा, हो राजा, अब केकरा चलू अपना बिना सबके गुंडी बनि कऽ रहबै लुटबै हो। लोक। ये देखियौ काकी राजा, हो राजा। काकी, देखियौ जाने अनजाने में भऽ गेलै, अब कल्ला से काका तऽ नहिये लौट कऽ अयथिन। सब अहाँ सबके सिखैला पर हम कैलिए ना। ठीके कहै छियै काकी, ठीके। ये हम की सिखायब, एकर रहै सब कहानी पिहानी। ये हम तो कहले ये 2 दिमाग रुपया देलकै रहे। कमाबो या ककरो जान थोड़ा ही लेबे के सोचने रहलिए हम। हम किदा रहिले काका मरि ताहि जेतै। दुआरे लोक कहै छै जे बुरा काम के बुरा नतीजा होइ छै। देखियौ ने, अनकरा लुटै लए चललियै, अपने लुटा गेल ने। आय आइ काकी के एक तऽ बुढ़वा रहै तऽ बुढ़वा पेंसिल उठा कऽ बुढ़वा के काकी हाथ के के दिवस बीमारी छै ने। दिवस चलै छलै आ से देखियौ नहीं काका कानू मरि गेल। काकी, नहीं कानू। काका हो काका, अरे बाप रे बाप। ए बुढ़वा रहै छलै तऽ 500 रुपैआ, 100 रुपैआ आब हम केकरा कहबै खाना बना के दै ला? ए सुनू ना, आइ काके के कसम खा लिअ, जाय के बाद एहन करब नहि करब। हम काका के केकरो कसम घर खाइ दुआर में छियै। जाके चौका बर्तन कऽ लेब सब आदमी, हाँ। दूसर केकरो खेत में बोनि कऽ लेब, लेकिन आइ के बाद एहन करब नहि करब। कान ना पकड़ि लिअ। कान पकड़ि छै, काका के क्रिया खाइ छै से आइ तक जिंदगी में आप कहियो चोरी करबै जे कैलिए से कैलिए। हाँ देखियौ दर्शक बंधु, हम सब भूत बनि कऽ लोक सबके ठकै छलियै, मारै छलियै, काटै छलियै, कुछो करै छलियै। आइ आइ जाकऽ दोसरके लूटे एलियै, आइ अपने घरके आदमी लुटा गेलै। एगो बात कान खोलि कऽ सुनि लिअ, दोसर पर बुरा सोचबै तऽ अपने बुरा होइ है, मगर जे काम हम सब कैलियै से काम अहाँ सब कहियो नहि जिंदगीमे करब, कहियो नहि।